जयति गदाधर सद्गुण आगर वासुदेव नासन भव फंदन कमलापति केशव योगीशी परम ब्रह्म प्रभु नमो नमामि। मुरलीधर हरि मदन मुरारी पदम नाभि नर हरि सर्वोत्तम खलदल मर्दन दमन कुचाली विश्व रूप वामन आनंद करल पीत तन परम सुहा वदर हस्त मोचन भव दूषण सुख समूह गुण। चुप सुनै छी एक आज को एक बेरी नै होइ छै पूजा पर बैसल छी शांति से दुनू ले ले मर ले यार ई के को चुप हम गेलियै ई पैर ने प्रसाद दै छौ। चुप एतो राख पैर राख राख ने त पागल सब दुनू चैन से नहीं बैसल छौ सहल रहू जोड़ल रहू बोलल रहू एक आज के कोनो फर्क नहीं। पूजा पर बैसल छिया लागल दुनू कुत्ता बिलाड़ जका नर ई के कैसे का किछ ले कमी तू तू मुंह बंद राख दुनू के देखै छलियो हां सुनै छलियो हां मगला खुश ने टेबो को भूषण वन माला नयन विशाला शोभा सिंधु करारी कह दुई कर जोरी स्तुति तोरी कही विधि करहु अनंत माया गुण ज्ञान अतीत अमाना वेद पुर भजंता सुख सागर। पागल भ गेली हां तू पागल सब तू पढ़ै छी तू के मारै छी हमरा ई फालतू बजना जरूरी है तोरा एत लिखल छी तू फालतू सच में छी आप सच में कह तू फालतू छी दिमाग नहीं खराब कर तोरा सही में दिन तक घर घर आ रहल तो ठीक छ मजाक नहीं कर रहल लैपटॉप लाके बैस रहल ये की छी रो की छिए की छिए ग की छिए बजी ना अब एते देर सुनै छलियो पूजा के को गए सबटा सुनै छलियो तोरा दुनू के एकरे ई देखने छी तू की कर आलतू पालतू करत रही छो दुनू के सुनै छलियो किछ बोलबे नहीं एक में ई नै बुझै छै मैं सोहल ये मैं सो हाथों में चोट लागे कस के मारै छी त हाथ हमरा क्या मारै छी तू सब आ आ आ बाज बाज ना ई केलको ओकरा की जे गई छी तू एते एते फालतू हम किछ नै बजलिए फालतू बाजल छी फालतू बाजै छी समझ में आबै दुनू भाई बहिन छी कुत्ता बिलाड़ छी गए हां की छी सहल छी हम सहल छी अब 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 कत बैस ना पूजा कर दो तो से निकल जाल कर चैन नहीं आखा करो को रखती पूजा पर से उठा देलक हां पागल धिया पुता सब सब के सब। भोरे भोरे मार पिवा देलक चोट तोरा चक्कर से मार खेलियो हम ठीक छौ दिमाग खराब थुरल को पकड़ के बुढ़िया बजरो देखै छी पैर पते मारलक हँ हम कहै छी की पता छौ कि मैं छौ गुस्सा में तो माँ के लिए व्रत में चाय बना देबही खुश भऽ जेतै फेर मारबो नहि करतौ चल चाय खुश भए के पैसो दऽ दो कनी पहले चाय बनबै छी आबि जो लगा और बढ़िया चाय बना दे एकदम फर्स्ट क्लास जब माँ देखते देरी अपना सबको एकदम मस्त बनेबै बस बस ऐसे बेसी पानि नहीं दी दूध दे मां और क्या की कहियो सहलो में ई सब चैन से रह दैया। हाँ कोनो जोकरक नहीं दुनू में से कियो करे छी फोन पी ले चाय बनेलियो बढ़िया छै ना। हम देखली तोरा तमसायल रही तैं तोरा से गेले चाय बनवा लेली तोरा नहीं बुझी ठंडा जेतौ से पहले पी ले। ठंडा तो हम तोहर दुनू के दिमाग करो पहले। आइ हम चाय नहीं पीबै तो तू सब चाय बना के दले ई है गरम चाय दुनू के मुंह में ढार देबो हम। ई बनेल को लो जो हमरा सामने से खाने तब दुनू के फेर पीट देबो। एक बेर भोर में मार के ला दोबारा मार के मार के जो जो हाय उठ, नहीं गरम चाय मुंह में उजल देबो। ई कौन रे? ई कहने रहे, ओ कहने रहे चाय बना के अनलै त हमरा ले, जहिया हम पीबब तहिया एक बेर एक बूंद केओ पानि नहीं देता, हमरा ले चाये बना के अनलै था ई सब। पागल धिया पुता सब। बुढ़िया पगला गेलो हँ, ठीक छौ? एते मुश्किल से बनेलियै हँ चाय, एते मेहनत करऽ पड़ै छै। हमरा लागै छौ कि जे बुढ़िया चाय नहीं पियऽ चाहै छौ, मतलब बुझली एकरा लागे ठंडा दीही, दिमागो ठंडा हेतै, गर्मी मौसम छै, ठंडा पीबै के मोन छै माँ के शायद। हाँ एगो काज कर, फ्रिज से निकाल एकर जे फेवरेट ठंडा छौ आ उ दी, जल्दी। आप खुश हेतै एकरा ना? चाय फेंक दी। एकरा राखि दे। है ले गिलास, गिलास एहिमे दी बढ़िया जकाँ, देखिए एकर निकाल, बढ़िया निकाल। आप खुश हेतै ना माँ? हाँ आप देखिए, आप तो पैसा पक्का मिल दी जेतौ दी पार्टी दी ला। भेज दै छियै। हाँ बस बस बस, आइ माँ के मजा आबि जेतै, राखि अपना दुआनी पी लेब एकरा बाद में। हाँ हाँ माँ के खुश करै छी। माँ गाय माँ देखी ताले की तोहर फेवरेट कोल्ड ड्रिंक, दिमाग ठंडा भऽ जेतौ गर्मी में। ठंडा तऽ हमरा लागे तोहर सबके दुनू के दिमाग करऽ पड़तौ। आइ हमर निर्जला व्रत ये, तू सब चाय आनि के देले हँ, ठंडा आनि के हमरा देले हँ, एक पाई के ज्ञान छौ तोरा दुनू में? रुक, आइ तू दुनू जहन तक देह नहीं टूटतौ तोहर सबके तहन तक मोन किछु हैया भेटलो। आ आ दुनू आ आ आ न ठंडा आइ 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 बड my के टेंशन भऽ गेल। कतऽ गेलै? आइ आइ बे के बड टेंशन भऽ गेलै दुनू। हे नारायण हमरा क्षमा कऽ देब, आइ हम सहल छलहुँ, निर्जला व्रत छलै, हमर एकादशी केने छलहुँ, लेकिन तैयो हमरा मुँहसँ एक बेर नीक चीज नहि निकलल हँ। एहि दुनू छोरा छोरीके माफ कऽ देबै, हम की करू, दुनू बड्ड भुकेने छलै हँ। कनि देखबै अहीं सब, कनि बुद्धि दियौ। हे प्रभु।